बाप रे बाप, मालिक कतौ छथि तऽ नहि। बाप रे बाप, आबि गेलहुँ मालिक दरबारमे। बाप रे, आबि गेलहुँ। बाप रे बा, आइ तऽ लेटो भऽ गेलै। बाप रे, तऽ मालिक तऽ खिसियोबो करतै। बाप रे बाप, खिसियोबो करतै। बाप रे बाप, बाप रे बाप। अखन तक मुनीम जी सेहो नहि एलथि, पता नहि कतऽ इहो रहै छथि। प्रणाम मालिक। ओ मुनीम जी, आबि गेलहुँ? जी हजूर। आउ। कहलहुँ किछु बात करबाक अछि। कहू। गाँव घर के की हाल समाचार अछि? सब ठीक ठाक अछि ने? सब ठीक है। अहाँके रहैत केकरो दिक्कत हेतै मालिक? नहि, से तऽ कोनो दिक्कत नहि हेबाक चाही। हमरा रहैत हमर भगवान तुल जनता के कोनो तरह के दिक्कत परेशानी नहीं हेबाक चाही। जी हजूर। हैं यो, हमर गरीब जनता तैं ने हम मालिक यो। सरकार, अहाँके जते गरीब जनता छै अहाँके मालिक नहि भगवान मानै छै। हाँ हाँ मुनीम जी, से तऽ हमरा सबटा पता अछि। सरकार, मुदा सब सम्पत्ति गरीबे पर लुटा देबै तऽ फेर आगा की हेतै? मुनीम जी, आराम से। जी हजूर। मुनीम जी। हाँ हजूर। आगा की हेतै? हाँ। से हमरा अहाँ के सोचला से किछु नहि हेतै। हाँ। ई सोचऽ वाला कोई और छथिन। जी हजूर। ठीक छै। राजा हरिश्चंद्र के कहानी बुझल अछि ने? हाँ। जो अपन सत्य के लेल हाँ सब कुछ त्याग देलखिन। जी। सुख संपत्ति हर चीज। हाँ। जहाँ तक कि वो अपन परिवार बच्चा के तकरो त्याग देलखिन। हाँ। लेकिन ओकर परिणाम की भेलै से बुझल अछि? से तऽ नहि बुझल अछि। ओकर परिणाम ई भेलै जे सब कुछ उनका वापस मिल गेलनि, लेकिन वो अपन सत्य पर कोनो तरहक आँच नहि आबऽ देलखिन। ताहि दुआरे कहि रहल छी अहाँके, जे हेतै से भगवान पर छोड़ि दियौन, अहाँ अपन काम से मतलब राखू। ठीक है हजूर। ठीक छै हजूर। अहाँ देखियौ खेत खलिहान के सब मजदूर सब आयल अइ, हम कनि आराम करै छी। ठीक छै? ठीक है। ठीक छै। की हौ, केम्हर एला? हाँ, प्रणाम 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 चाचा। ठीक कुशल मंगल छ न हौ? अच्छा अच्छा, कह हाल समाचार गाम घर के केहन छ? अच्छा ठीक छै। तू सब अपने कतऽ एल हमहर मालिक ल? अच्छा हाँ ठीक छै, तू सब एतऽ बैठ आ हम अबै छी मालिक ले भेने। अच्छा बैठ बैठ बैठ। हाँ बैठ, हम सब अबै छी। बैठियो। मालिक तऽ भगवान छै अपना सबके लेल। सरकार। हाँ मुनीम जी, की भेल? 4टा ग्रामीण आयल अछि अनाज के लेल। आइयो एतेक छोट मोट काम के लेल अहाँ हमरा से इजाजत ले लेलहुँ हन? जाके बखारी खोलि दियौ, जेकरा जे होतै से लऽ जेतै। ठीक छै हजूर। जाउ। ठीक। अच्छा तू सब ऑन लायल छह? आ चल तऽ बखारी देखा दै छियह। चलू। चल। चलो चलो बखारी में चलो जल्दी। अब चल बाप रे, बखारी सब भरल है। ओहो। मुनीम जी खसलो। कहलिया तू सब जे छै ने, की कहलिया, 2 बोरा गहूम और चाउर हमरो घर पर पहुंचा दिह, बुझलह? मालिक के नहीं पता लगे। जा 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 जा, जल्दी में लऽ ले जा, हम जाइ छियै। जहिया से मालिक में काम पकड़लहुँ तहिया से जे छै से भट्ट भट्ट गिरै छी। मालिक सबके धारि देलकै, हमरे नहि धारलक। सरकार। हाँ, मुनीम जी, सरकार। की भेल? जनता सब खुश अछि ने अनाज हाँ से? बड्ड खुश अछि मालिक। और अहाँके तऽ ड्राइवर आयल? भगवान मानै छल। और ड्राइवर आयल गाड़ी लऽ के? हाँ, आबि कनि मंदिर गेल। पर जाइके। हाँ ठीक छै। अच्छा, ठीक छै, चलू। चलियौ, चलू। मुनीम जी। हाँ। तऽ चलू, पूजा कऽ के अबै छी पहिले मंदिर से। ठीक है, चलू। बैठो मालिक अपने। ड्राइवर साहब, चलू कनि मंदिर पर। जी मालिक। पूजा पाठ करबै के छै ओहिठाम, पंडित छथिन ओते मंदिर पर। मुनीम जी। हाँ हजूर। पूजा पाठ कऽ के हाँ। मुनीम जी, हम्म। चलू मंदिर, कनि पूजा पाठ करवा लै छी। ओकर बाद अहाँ देख लेबै जे जे जनता सब जे अनाज लऽ गेल है, ओकरा सब काहे से लऽ गेल। हाँ हाँ। तऽ एक आदमी के कनि हर लऽ के भेज देबै, नहर कात के जे खेत है ओहिमे कनि खेरही बाग कऽ देतै। ठीक छै। और हजूर। एकटा के कनि कहि देबै जे खलिहान तलिहान साफ कऽ के रखतै। ठीक छै हजूर। और एकटा के कनि भेज देबै जे लुच्ची तुच्ची जे गाछ छै ओहिमे कनि कोरि कारि के माटि ताटि दऽ देतै ठीक छै जड़ि हजूर। मे। ठीक छै हजूर, जे ठीक आदेश। छै। जे आदेश। और भूखना जायत, हाँ। ओकरो कोनो काज देखा देबै। अच्छा, ठीक छै। अच्छा चलू, पहिले मंदिर पर चलू। चलू। प्रणाम पंडित जी। आनंदी रहो, आओ मालिक। साधिके शरण्ये त्र्यंबके गौरे। मुन्नी दाइ। हाँ। दाइ, राहरिक बोझ खेत में पड़ल अछि, काटि खोटि कऽ बोझ बान्हि देलहुँ। अहाँ जे छै से ओ बोझ लऽ आनू। ठीक। उठा कऽ, हम थाकि गेल छी बेटी। ठीक है तऽ। बेटी, माँ तऽ भगवान लऽ गेली, लेकिन कोनो तरह से दुए बाप बेटी के जीवन बितेबाक अछि, तैं हे किछु ने किछु तऽ करबाक छैहे। खेत में हम राहरि के बोझ बान्हि कऽ काटि कऽ राखि देलहुँ हेँ, जा कऽ उठा कऽ लऽ आनू। हम काफी थाकल मादल छी, हमरा संग सब बाहर अछि, जाउ अहीं लेने ठीक। आउ। ठीक छै। ठीक छै बाबू। जाइ छियै राहरि आनि लै लए खेत में से। बाबू कहलकै से राहरि आनि लिहे आ पतोला चलि जेबै आ गिट्टियो गिट्टियो खेलबै। जाइ छियै, राहरि आनि लेबै। कहै छै पोखरिमे माछ है कि नहि? आइ माछ खायके मन करै है, मन करै है जाल गिरा दिए चुपचाप, लेकिन मालिकके पोखरि है। मालिक तऽ है बड्ड नीक देवता लोक छथिन, लेकिन जँ कहूँ दण्ड जुर्माना नहि दऽ जाय तहूके डर होइए। माछ मारबै। अरे ओ बहिन, जाइ यारवा छियै कतऽ जा राहरि रहल उठा छै? लै लए। आह, आइ तऽ एकरा नहि छोड़बै। आइ जे हेतै देखल जेतै। आहा मार तऽ चोखा बाप रे बाप। कथी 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 कथी? गए मुनिया गए, गए भागे गए। जाइ छौ कहल बाबूजी। तो मुन्नी दीदा तुलजन भैया चले। ओ अच्छा। टुना। हाँ। हो कतऽ छ हौ? हैया छी हौ। अच्छा कहलियै कि मालिक के ऑर्डर छ जे से पोखरि कात में जे छै उ 2 कठवा वाला। हाँ। ताहिमे जाके कनी जे छै से खेरही बाग कऽ दहक जा। ठीक है, हम दुनू आदमी जाइ छियै। हाँ जल्दी जा, हम अबै छियौ पाछा से देखै छियौ। ठीक है ठीक है, आयो। हाँ, बढ़क तू सब बढ़क। काफी देर भ गेल, बेटी गेल राहड़िक बोझ लेबै लए, अखन तक नहि आबि सकल, कारण की? बाबू बाबू ना पूरा ये लूट लेल का सामान हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह। के? दुर्जन सिंह? हाँ। ना ना दुर्जन पूरा सिंह के कपड़ा तपड़ा फाड़ देल के पटक देने चले इज्जत लूट लेल के सबटा। बेटी हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के हम कतई माफ नहीं करबे, बर्बाद कऽ देबै हम दुनू बाप बेटा के, बर्बाद कऽ देबै। धैर्य राखू बेटी, धैर्य राखू। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के हम माफ नहीं करबे, बर्बाद कऽ देबै हम ओकरा। चल मालिक के पास हम ओतऽ पंचायती बैसार। चल चलू बेटी चलू, मालिक के ओहिठाम चल पंचायती बैठेबै हम। बेटी चुप रहू, चलू मालिक लग चलू, हम पंचायती बैठेबै। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के नहीं छोड़बै। बर्बाद भऽ गेलहुँ मालिक, हम बर्बाद भऽ गेलहुँ। की भेल? मात्र हमर बेटी बुनिया के इज्जत से खेल गेल मालिक। के? हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह, अत्याचारी दुर्जन सिंह। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के एते हिम्मत? हमरा राज में आइ तक की घटना घटल और नहीं घट सकैया। मुनीम जी। जी हजूर। मुनीम जी। जी हजूर। पूरा गांव में ढोलो दिया दियो आ कह दियो पूरा गांव के सूचना दिलो तो दियो जे दरबार में पंचायत राखल गेल छै। ठीक छै सरकार। हर एक आदमी आबे के चाही पंचायत में। ठीक छै सरकार। अहाँ सब बैसू, उचित निर्णय हेतै एकर। ठीक छै? ठीक छै सरकार। जाओ अहाँ। रे रामू। जी मालिक। रे रामू चमार रे कतऽ जी छै रौ? मालिक। कहलियौ हाँ। साँझ में छै से सबके ढिंढोरा पिटा दही, काल्हि मालिक के ओहिठाम ठीक है जे छै से बैठार छै। ठीक है मुंशी। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के। ठीक है मुंशी जी। सेहो काल्हि ओकर जे छै से बोलावट रहतै, हुनको कहि दिहे। ठीक है मुंशी जी। ठीक छै? ठीक है मुंशी जी। चलै छियौ हम। ठीक है मुंशी जी। जा रहल छी अहाँ समस्त ग्रामीण लोगन के जे दरबार में काल्हि के दिन पंचायत राखल गेल अछि। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के ऊपर में कड़ी से कड़ी सजा के पंचायती राखल गेल अछि। समस्त ग्रामवासी उपस्थित होइयो। हाँ, ध्यान देबै। समस्त ग्रामीण के सूचित करल जा रहल छी जे दरबार में पंचायत राखल गेल अछि। पूरा ग्रामीण के आग्रह है जे जरूर से जरूर एहि पंचायती में जायज नाजायज के देखे के लेल अपने सब उपस्थित होइयो। हरि सिंह के बेटा के ऊपर में, दुर्जन सिंह के ऊपर में खास कऽ कऽ विशेष तरह से सबके एहिठाम आबऽ के फैसला करे के विचार विमर्श लेबऽ के टाइम देल जाए। जा रहल छी अहाँ समस्त ग्रामीण लोगन के जे दरबार में काल्हि के दिन पंचायत राखल गेल अछि। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के ऊपर में कड़ी से कड़ी सजा के पंचायती राखल गेल अछि। समस्त ग्रामवासी उपस्थित होइयो। पूरा गाम में ढोल हो दो देलही? हाँ। कह देलही ने? कह देलियै। जे मालिक ओहिठामन बैठार छै। हाँ, सब अच्छा, कह छो देलियै। जो जो जो। मुंशी जी, मालिक कखन एतै? अच्छा, तू सब बैठ, मालिक के जे छै से इन्फॉर्मेशन करै छियौ। जल्दी कने। हाँ। बड़ी देर से बैठल छियै। आ बैठ, हम हैया एलहुँ। ठीक छै। मालिक, मालिक। हाँ मुनिम जी। सब जनता आबि के बैठल अछि मालिक। ठीक छै, गेट खोलू। चलू चलू मुनिम जी। चलू मालिक। प्रणाम मालिक। बैठू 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 बैठू, बढ़िया जाओ, बैठू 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 बैठू। मुनिम जी। जी मालिक। हरि सिंह ने दिखाई दे रहल है आ ओकर सुपुत्र बेटा दुर्जन सिंह? हुनको खबर पहुँचेने छलियनि मालिक, कहि देने छलियनि हम। लगैया मालिक ई घमंड लोक अछि। घमंड लोक है, घमंडी लोक है। जी मालिक। अखन तक नहीं आयल है, देखियो समाज भेजबाओ, जल्दी बजाओ। हम फेकू चमार के भेजै छियै मालिक जे किया नहि एलो रौ। हमरा हुनका मीटिंग कहने छलियै कि नहि? हमरा मीटिंग में सेहो निकलबाक है, जल्दी बजाओ। ठीक छै मालिक। हाँ मुनीम जी। देखी तऽ किया नहि एलो। ठीक है मुनीम जी, जा रहल छी अभी हम। जल्दी आ। मालिक कतौ देखू। मालिक कहने छलै अबै लए अहाँ सबके, एते लेट कतऽ कऽ देलियै अहाँ सब? चलू, अबिते छलहुँ रास्ता में। चलू जी। मालिक प्रणाम। प्रणाम मालिक। प्रणाम, बैसू। ठीक छै, भऽ गेलै भऽ गेलै। बैसब। फेकू, बताओ अहाँके की दिक्कत है, अहाँके बच्चा के साथ कोन घटना घटल? मालिक, हम मात्र दू बाप बेटी एक परिवार में जियै छी। अच्छा। के कोनो तरह से जीवन बसर करे ला तऽ किछु ने किछु करे पड़तै। हम्म। हम खेत में राहरि कटने छलहुँ। जी। काफी धूप छलै, थाकि बाधि गेला के बाद हम हाँ हाँ अस्वस्थता प्रकट केलहुँ अपना मन में। अच्छा। सोचलियै जे हम घर पर जाय आ बचिया अछि हमर मुनिया नाम के, ओकरा से हम ई एकटा बोझ छै से उठवा के अनबा ली। हम्म। हम घर पर एलहुँ, ओ बचिया के बजा के कहलियै, बाबू जे एकटा बोझ राहरि। अच्छा। ओ अहाँ उठा के लऽ आनू। हमर बच्ची गेल, काफी देर भऽ गेलै। ठीक छै। हम शंका समाधान में पड़ि गेलहुँ। हम्म। कहलियै ओ बहुत देर, जखन हम ओहिठाम गेलहुँ, अच्छा, ताहिसँ पहिले ओ अति व्यग्र भेल, कनैत हम्म। अस्त व्यस्त भेल, हम्म। वस्त्र फाटल चीटल दशा में ओ कनैत हमरा हम्म। पैर पर गिरल। हम ओकरा हाल पुछलियै। हम्म। सब हाल बतेला के बाद ओ बतेलक जे बाबूजी हम लुटि गेलहुँ। अच्छा। कारण जे दुर्जन हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह, अच्छा, ओ पोखरि के पास छल। हमरा बोझ उठेला के बाद हम चललहुँ, ओ हमरा पकड़ि कऽ प्रतिष्ठा से खेले के प्रयास केलक। जबरदस्ती केलक। जबरदस्ती केलक। हम्म। बहुत तरह से हम बचे के कोशिश केलहुँ। लेकिन ओ दुराचारी एक नहि मानलक, हमर प्रतिष्ठा से खिलवाड़ केलक। अच्छा। हम अस्त व्यस्त भऽ कऽ अपने के पास वापस एलहुँ। हमरा न्याय चाही। हम सोचलहुँ जे ई न्याय कोर्ट कचहरी गेला के बाद बहुत देर बाद लागि जायत, आ जहन हमरा मालिक स्वयं मालिक नहीं भगवान के रूप में एहि समाज में एहि पंचायत में निर्णय दै छथिन तऽ कोर्ट किया जायत? सही बात छै। समाज के बीच हम निर्णय ली, तऽ हम समग्र समाज के सामने में अपन विचार रखलहुँ। हमरा उचित न्याय समाज और हमर मालिक हमरा दैत। बस हम लुटि गेलहुँ, हमर रक्षा करू। आब एहि बच्ची के की दशा हेतै, हम एकर विवाह कतऽ कऽ सकब? एहन जे सामाजिक परंपरा रहतै, केओ स्थिर नहि रहि सकैया। सही बात छै। सबके बेटी माय बहिन छै, सब सब प्रतिष्ठा से खिलवाड़ एना होतै, ओ कतेक दिन जी सकतै आ ई समाज केना चलतै? तैं हमर सबसँ आग्रह जे ई निर्णय उचित रूपसँ हमरा भेटय ताकि मन शान्ति भेट जाय। ठीक छै, बैठू। की हरि हरि सिंह जी, अहूँके किछु सफाई में कहबाक अइ? अपने तऽ गाम के मालिक नहि छियै, अपने तऽ साक्षात भगवान रूप छियै मालिक साहब। एहि पूरा पंचायत में अपने के नाम मशहूर अछि। देखियौ, हम अपने आपके भगवान नहि बुझै छियै, तहन एहि गाँवके जनता के ओतेक उपकार छै हमरा पर जे भऽ सकैए ओकरा नजरिमे हम भगवान मानल जाइ छी। तहन मुदा एहिठाम अहाँ सबके बजायल गेलै ताहि विषय पर तऽ वएह चीज सोचि कऽ हम भगवाने रूप सोचि कऽ अहाँ लगमे एलहुँ हेँ। आब तऽ देखियौ, एहि समाजमे हम कोन प्रतिष्ठित लोक छी, हमर की छवि अइ, हमर की विचार अइ, से तऽ ई समाज पूरा जानै छथि हमरा बारेमे। आब एकटा जेना कोनो अनहोनी भऽ जाइ छै। सही बात छै। जेना कोनो अनहोनी भऽ जाइ छै, हम हरदम सफेद कपड़ा पहिर कऽ चले वाला, सीना तानि कऽ चले वाला मर्द लोग छियै। चौराहा में हमर नाम है पूरा 10 कोस में, जे हमरा कुर्ता में कलंक नहीं लागे। ठीक छै। आब हमरा जे छै से गाँवे समाज में अही सबके संग सपोर्ट आशीर्वाद पाबि कऽ समाज सेवी टाइप के लोग छी, घूमे फिरे वाला। गाम पर नहीं छलहुँ हँ, जहिना गाम पर एलहुँ हँ तहिना हमरा पत्नी द्वारा खबर भेटल है जे बेटा कलंक लगा कऽ कतहु से आयल है। आब की हकीकत है, की सच्चाई है, से तऽ हम लऽ कऽ स्वयं अहाँके बीचमे, एहि समाजके बीचमे, एहि समाजके बीचमे हम अपना लड़काके लऽ कऽ उपस्थिति देलहुँ हेँ। आब की सच्चाइ छै से कनि हम इहो बचियासँ जानऽ चाहब जे धर्मके बेटी छथिन, सच्चाइ किछु बताबथि। ई हमरा समाजके बेटी समान, हमर बेटी समान, इहो अपन धर्मके मजहबके देखैत सच्चाइ सामनेमे समाजमे राखैत जे हमर बचबा जे दोषी अइ तऽ अहाँ सबके हम पूछब नहि, हमहूँ एकरा फांसी दऽ सकै छी। अच्छा बौआ, जखन तोरा साथ ई दुर्व्यवहार केलक, तोरा कोई और नजर में एलक की? नहि, इएह छथिन। मतलब और कोनो गवाह नहि छै? गवाह छै ने। गवाह आयल छ? गवाह छै। के छै गवाह? ई लड़का छै। अच्छा, ई दुनू बच्चा गवाह छ? बौआ, खड़ा होता, एनी आबो। की देखल हक तू से बताबो तऽ। मालिक, हम जे भाया ना दीदी के पटकने छी, हम देखने छी, देखल खेले हम खेले छी। अच्छा, तू सब खेले छल तऽ देखल हँ इनका ई पटकने छलै एकरा। की कहऽ चाहै छी आप? और कोनो प्रूफ चाही अहाँके? मालिक, हम किछु एहि विषय पर मे अपन प्रस्ताव एकटा राखऽ चाहै छी। ठीक छै, बाजू। बौआ, अहाँ सबके गवाही देल भऽ गेल ने? अहाँ सब ठीक बैस छै, बैसा। देखियौ मालिक, जहन एकटा ई बालक रूप समाज में बच्चा भगवान के रूप मानल जाइए हमरा अहाँके बीच में, एकदम, तऽ हमर बेटा कतबो दूध से यदि धुअल अछि तऽ पूरा हकदार अछि सजा भोगे के खातिर। आ ई की भोगत जे बापे भोगे ला तैयार अइ। लेकिन हमर एहि बीच में एकटा पर्सनल किछु प्रस्ताव अइ अहाँसँ। बाजि सकै छी, बाजू, कोनो दिक्कत नहि छै। देखियौ, हमरा माथामे एकटा चीज घुरघुरा रहल अइ जे समाजमे सब तरहके लोक छै, एकटा किछु चंद लोग होइ छै जकरा लोभ लालच ग्रस्त कऽ दै छै। किछु लोग इएह उपाय सोचि लै छै बुद्धि जे नहि लार टाल के उल्टायल हेतौ तऽ धीरे धीरे जेना बोझा घीचै छै आटी बान्हि बान्हि कऽ लार के खसा दे तऽ वएह। ओहो, अहाँ एतेक सफाई नहि दियौ ने, अहाँ सीधा पॉइंट पर आउ ने। अहाँ कहऽ की चाहै छी से क्लियर बाजू। हमर इएह कहबा भेल मालिक जे एकेटा गप बुझियौ जे किछु लऽ दऽ कऽ हम अपने प्रतिष्ठित लोक छी, हम कोना हरि सिंह, जुबान पर ताला लगाओ। आज तक कई दरबार में घूसखोरी नहीं चल रहा आ नहीं चलते। अहाँ हमरा घूस दऽ के खरीदऽ चाहै छी? एक बेर मालिक अपनो विचार करियौ। हमरा दरबार में कोनो विचार नहीं, जे फैसला है सब जनता के सामने है। अहाँ के बेटा लड़की के साथ इज्जत के खिलवाड़ कर गया। अहाँ के बेटा के अपन परिवार बना के अपना घर में रखा पड़े लड़की के, यह हमर फैसला है। मालिक कने के एक बेर विचार करियौ जे ई नीच जाति के छै, छोट जाति के छै, हमरो किछु प्रतिष्ठा अछि। खबरदार, छोट जात, छोट जात के साथ इज्जत के खिलवाड़ कर सकी अहाँ के बेटा पंचायत होके, लेकिन छोट जात के इज्जत नहीं छै की? एक बेर मालिक दया करियौ। कुछ दया नहीं, हमरो प्रतिष्ठा अहाँ के बेटा खिलवाड़ के लगा के इज्जत के साथ, त अहाँ के एकरा अपन परिवार में पुतोहु बना के रखा पड़त घर में। मुनीम जी जाओ सिंदूर लगे आओ। भेलौ ने तहन तोरा मोन बढ़िया भेलौ ने बाप के मुंह काला करली? ई तू ठीक नहीं केले। देख लेबै हम एक बार मालिको के समय आबऽ दही आ तोरा चले घर से भगा दै छियौ दुनू के। ले मालिक के देख लेबै अहाँ, देखबै अखने तमाशा। मालिक आवेश में हमरा से गलती बजा गेल, तहन तो हमरा ई कतऽ से अपने पेट भरत से एकरा ज्ञान छै? बउआ खड़ा हुआ। एकरा ज्ञान छै कतऽ से पेट भरतै? चोटा खड़ा हो। मालिक माफ करू मालिक। मालिक नादान समझ के माफ कर दियौ। कोनो माफी नहीं, एक चांस दऽ दियौ मालिक। कहलहुँ नहीं, कोनो माफी नहीं। हमरो प्रतिष्ठा के एतऽ डुबाइए देलक। एतऽ एकेटा फैसला होइ छै, गलत के गलत और सही के सही। नहीं, तोहर तोहर बेटा जे छै से बड़का हीरो छौ। मुनीम जी केकरो जे छै से इज्जत प्रतिष्ठा लूट। एक बेर अहाँ सब माफ कर दियौ नादान बालक। मुनीम जी सिंदूर लाओ। लिअ सिंदूर लिअ मालिक। की हमर देवतुल जनता ग्रामीण सब निर्णय सही लागल? लिअ मालिक एक बेर दया करियौ। कोनो दया नहीं, सिंदूर ले और माथ में 5 बेर लगा। मालिक एक बेर विचार करियौ, नादान बालक छै। चुप रहू कहलहुँ ने। मालिक लगा ना रे, दिक्कत क्या हो? मालिक हमरा सजा दऽ दिअ। 5 बेर लगा जल्दी। ई ठीक नहीं भेल मालिक, ई हमरा लेल अनर्थ भऽ गेल, अनुचित भऽ गेल। खुश रह, आनंद रह। इनको सबके बाबूजी के गोर लागा। तब फेकू जी अहाँ संतुष्ट छी एहि चीज से? हाँ हम संतुष्ट छी, लेकिन एकटा हमर प्रश्न। बाजू। जेना हरि बाबू बजला, एतेक बड़ा जघन्य अपराध के बादो हुनका मन से अपराध के शक्ति समाप्त नहीं भेलनि। अच्छा। कहै छथि जे हम प्रतिष्ठित छी, 10 गांव में हमर नाम गाम है, लेकिन कतेक छोट विचार प्रकट केलखिन अपने के सामने निर्णय भेला के अपने द्वारा बात कहै छथिन जे छोट जाति के बच्ची के हम कोना राखब, हमरा लेल जुलुम हो। लेकिन हिनकर बेटा सिंदूर दान दऽ देलखिन एहि बच्ची के। अच्छा। पत्नी बना लेलखिन समग्र समाज के बीच में। अगर एकरा संगे कोनो तरहक बाद में कोई भी दुर्घटना हो तकर जिम्मेदारी अपने हिनका 16 से 32 आना दऽ दियौ, ताकि ठीक छै। बच्ची के कोई तरह आपराधिक कर्म में घसीटल नहीं जाए। अहाँ बच्चिया के संग कोनो आपराधिक घटना नहीं घट सकैया, कियाकि आज तक एहि दरबार में जे फैसला भेलैया से उचित फैसला भेलैया। और हरि सिंह जी और दुर्जन सिंह, अहूँ कान खोल के सुन लिया, एहि बच्चिया के साथ कोनो दुर्व्यवहार नहीं होय के चाही। आइ से ई बुझियो जे अहाँ परिवार के पुतोहु होई। ठीक छै, हम नहीं तो फिर हमरा से बुरा कोई नहीं है। ठीक छै, हम तो मालिक आबी तीत केलनि कि मीठ केलनि, हमर कुपात्र बेटा अछि, हम करब कि ढोल तऽ बजबैए पड़त। एकरा अपना पेट भरे के पावर छै जे ई हमरा बगैर पुछने कतौ कोनो पैर डेग उठा लेलक। एको रत्ती हमरा पुछलक? एखनो तक हिनका बात में बू आबि रहल छै मालिक, ताहि पर तऽ कनेक ध्यान देबै। तहन तऽ हमरा गरा में ढोल पड़ि गेल, हमरा बजबऽ पड़त। एहि बूढ़ो में छै पावर जे हम कमा कऽ खुएबै दुनू के, जेना हमरा मान मर्यादा राखा, लेकिन हमरा एक लोटा हिनका जल से आस नहीं है ने बुआ, हमरा तोरा जल पानी से रोटी से आस है। ठीक छै मुनीम जी। जी मालिक। हम जा रहल छी कतौ मीटिंग में जाके। ठीक छै मालिक। हिनका सबके घर भेज दियौ। चल जो जो तू सब जे छै ने से सुखी संपन्न से रही है। नहीं नहीं, मालिको के प्रतिष्ठा सब खुशते छी हम इनकर फैसला से। ने ते जब से हम इंतजार कर रहल छी अभी तक नहीं अयलै। आबि गेलियै? रुपनी है, अहाँ आबि के बैठल छियै? हाँ। अच्छा, हम कहलू कि हमर बाबूजी तऽ मालिक में काम करै छै ने, तऽ हमर बाबू अहाँ संगे नहि बियाह करऽ देतै। एहि लए अहाँ अपना बाबूजी के कहियौ ने दोसरा लड़का ढूंढ के बियाह कऽ लेत। नहीं, हम अहीं से शादी करब। हमरा नहीं हम केकरो बियाह से करऽ शादी देतै आ हम नहीं छोड़ के भागब बाबूजी के। हमर बाबूजी के सब गाँव घर में मारते, हम छोड़ के भागि जेबै तऽ अहाँके संगे हम नहीं भागब। अहाँ बाबूजी के कहियो दोसरा बियाह कऽ लेतै, बुझलियै? नहीं, हम अहीं से शादी करब। जब करब तब हम दूसरे से नहीं करब। नहीं। अच्छा, वाह वाह मुंशी जी के बउआ, वाह। की होत? विवाह नहीं करब? नहीं चाचा, हम सब दुनू भाई बहन बतियाइ छियै ने। अरे नहीं, मोछ अहाँके हम मोड़वा देलहुँ तऽ फेर हमर मोछ नहीं। नहीं चाचा, एहन हम सब कोनो बात नहीं करै छियै। बउआ, एहि चाचा के बच्चा नहीं बनो, जहिना हमरा बेटा के उतरी पहिरेलो तहिना दुनू बाप दे के नहीं पहिरायब। चाचा, अहाँ ए, पुछियौ हम मंत्री संत्री लग बैठल छी, दिल्ली तक हिला देबो, बियाह करऽ पड़तौ। नहीं चाचा, हम सब दुनू भाई बहन छी चाचा। मालिक के दरबार में चलै छी हम। हाँ, पहिले। ठीक करऽ। हमर बाप तऽ मारबो करतै हमरा आब। मालिक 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 मालिक। हैं, फल्ला पर एते रुपैया, ओकरा पर एते रुपैया। मालिक। ओ मुंशी जी की? मालिक, एगो बपटुकरी बेटी छलै, हमर बेटा बात करै छलै। अच्छा, भेलै की? हरि सिंह देख लेलकै। की देख लेलकै? भाय बहिन बात करै छै तऽ एहिमे दिक्कत की छै? सएह देखियौ मालिक। जरूर कोनो बात है। एते दिन तऽ अहाँके बेटी नहि छलै, बेटी कतऽ से आबि गेल? वाह वाह मुंशी जी वाह। मालिक मालिक, आइ हम नतमस्तक प्रणाम करऽ चाहै छी। की बात यौ? मालिक, भगवान के घर से लऽ कऽ एहि समाज में मालिक के घर तक में देर छै मालिक, अंधेर नहीं छै। अच्छा, क्लियर बाजू ने, बात की छै? क्लियर केना हम तुरते कहि दियै यौ? कही छियै छनौटा जे छानि दियै गप के, हम आइ उछालि उछालि कऽ कहब। आइ हिनकर नाम छियै मुंशी जी। अच्छा। माने मोन के माया के मालिक, लेकिन तऽ ई डकैत निकलल तखने जखन हमर बात के अहाँ सब मिलकऽ गुलंजा में उड़ा देलियै, मजा लेलहुँ, हमर चुटकी लेलहुँ। केकरो पर ईटा फेंकबै तऽ पत्थर खसल, अपना आँखि से देखलहुँ हेँ हिनका बेटा के। की देखलियै, हमरो तऽ बताओ। से तऽ लाउ सामने में साबित करै छी, एकटा बचिया संगे सटि कऽ कतऽ चिपकि छौ तोहर कऽ। बेटा? बजा। ठीक है मालिक, हम बजबै छियै छौड़ा के। तेना देखलहुँ हँ तर जल्दी बजा। ऊपर करैत ऊपर में। मालिक, ई ठीक नहीं है। अच्छा हरि सिंह, अहाँ टेंशन नहीं लिया। आज तक एहि दरबार में कोनो गलत फैसला नहीं भेलै है। अगर सही फैसला, सही बात हेतै तऽ फैसला सही हेतै। हम टेंशन केना नहि लेब? जँ अगर दूध के दूध आइ पानि के पानि नहीं हेतै अहाँ दरबार में तऽ हमरो मोछ राखि कऽ की फायदा हैत? हम दिल्ली तक जाकऽ हिला देब। एहि दरबार में आज तक दूध आ दूध, पानि के पानि फैसला भेलै है। हमरा वएह आइयो हेतै। हमरा वएह उम्मीद है अहाँसँ, जहिना हमरा बेटा के ढोल बनलहुँ तऽ हिनको गर्दन में महाढोल बान्हि दियौ। मालिक, भैया छौड़ा एलै। की बात छै? मालिक, लड़की के चलो से बता। रुपनी रहे मालिक, गाँव के। कोन गांव के रूपनी छै? एते दिन तोरा कोनो बहिन नहि छलो, आइ बहिन कतऽ से भऽ गेलो? देख ले, कोनो भी लड़का के गैर लड़की बहिन नहीं भऽ सकैया। जी मालिक। या तो ओकर प्रेमी प्रेम का दुएटा भऽ सकैया, नहीं तो ओकर अकेल भऽ सकैया। नहीं मालिक, एहन कोनो नहीं रहे मालिक, हम सब बैठ खाली बात करै छलियै। की बात करे छलही? कुछो नहीं, वैसा ही खेले धूपे के बात। तऽ फेर चोरा के किया बात करे छलही ओहि खंडहर में? ई मालिक, हमर गलती भेलै, चोरा के बात केलियै हम। नहीं, तू जरूर किछु छुपबै छै। छुपा नहीं हमरा से, जे छौ से क्लियर बात। तू प्रेम करे छी ओहि लड़का लड़की से? लड़की के बजा सामने। मुनीम जी, लड़की के बजाओ। बौआ, जंगल में होते चुपचाप चोरा नुका के प्रेम कर दे आ गप कर दे, दिना दृष्टि बाद जे की केला है। चाचा के गवाही नहीं रखी, सच्चाई वो लेनाइ केकरो ने बख्शबो हम आइ। या तोहर की बचिया इच्छा छौ? छियै। तोहर की इच्छा छौ, शादी करे के एकरा से? हाँ मालिक। बता। नहीं मालिक, हम तू बियाह अखने कहली जे हम भाई बहिन छलहुँ, कोनो गलत बात नहीं कर छलै, शादी करे के तोरा से बात केना कर रहलो हन? पूछो ना मालिक, हम भाई बहन माने छे, पूछो ना मालिक। किछु नहीं सुनबो, तू एकर खिलवाड़ केलही, शादी करऽ पड़तौ तोरा। आइ भाय बहिन किसने चलतो है बौआ, हम कह रहल छियो हल्ला कऽ कऽ सबके, इहो समाज के केकरो मुनीम जी, बेटी छियै, सिंदूर मंगाओ, इहो समाज के सिंदूर केकरो दान बेटी करवाओ छियै। आ घर में जाके पुतोह बना के राखू। मालिक अगर एहन बात है ना, अहाँ बियाह के तो हम कह लेबे, हम बराती से बियाह करे मालिक। नहीं कोनो नहीं, बराती से से नहीं, सिस्टम एते बियाह नहीं करऽ हेतै। पड़तौ, इएह दरबार में शादी हेतै। जहिना हमरा बेटा के एतऽ ताबड़तोड़ सजा हमरा देल लेल गेल। सब बराबर, हमरा लेल हरि सिंह सेहो बराबर, मुंशी जी हमर ओहो बराबर, तू जो आई फैसला नहीं है तो हम ओना थोड़ी बचब। दुश्मनी करे छै एकरा बेटा के जे बियाह कर लिया तकर दुश्मनी सुधाबै छै हमरा। कोनो दुश्मनी नहीं, लड़की तो झूठे नहीं बच सके। तो फिर मुनीम जी लाओ जल्दी सिंदूर ले, दियो मुनीम जल्दी सिंदूर जी। लगा। पूछियो मजा केहन होइ छै, जानका भात पर दालि ढारऽ में केते मजा लगै छै। आ मजा लगै छै। एकटा काम कर। हाँ मालिक। तू बाबू के पहले हॉस्पिटल जाके देखा। ठीक है मालिक। और हरि सिंह अहाँ के हमरा पर भरोसा राखू, जेना अहाँ साथ फैसला भेलै तहिना एकरो फैसला हेतै। अखन परेशानी में छी कनी। हमरा भरोसा खूबे अहाँ पर, ई गौवा समाज तक पूरा देख रहल है। हाँ हाँ एकदम। मरे चाहे छियै लेकिन एहि बचिया के इज्जत से खिलवाड़ नहीं हो। हाँ, हाँ, 100% फैसला हेतै, अहाँ जाओ। ठीक छै, चलै छी हम तो। ठीक छै, जो तू।